चाय नहीं बनले अभी तक? हाँ, लगबै छियै। छनाइ लए टाइम लागि जाइ है नहि? नहीं, अहाँके टाइम लगैत रहैए। कहियौ ने, मूडी ठीक है। जाउ ने, डरेबै तऽ केना होतै? हमहूँ जाउ। कथी भेला? भैया, हम तोरा गोर लगै छै, हमरा पढ़ाई नहीं छोड़ाब। पहले हमर बात तोरा पढ़ऽ पर जे ध्यान रहितौ तऽ एहन करतूत करबे नहि करिते। भैया, सबसे पहले हमर बात सुन ले ना। कथी सुनू? कथी सुनू? कथी आब तू सफाई दिया चाहे छी हमरा ला? भैया, भुला हमरा सही में लव लेटर देने रहे, लेकिन उ जे लव लेटर दोसर वाला देने, उ भुल्ला के लव लेटर नहीं है। भैया, बुझलिए कि हमरा से गलती भेल है। भैया, हमरा माफ कर दो। ठीक है, एक मिनट के लागे हम मान लेलिए कि उ लव लेटर भुला के नहीं चले, लेकिन जब तू अपने मुंह से कह रहल छी कि लव लेटर हमरा भुला देने चले, तो जाले तोहर मन नहीं पुलको ताले भुला लव लेटर देलकौ केना? भैया, हम बुझलिए कि भुला हमरा लव लेटर देने रहे, लेकिन हम तोरा गोर लागी छी, हमरा माफ कर दो। हम लव के कारण पढ़ाई नहीं छोड़बे। भैया, बस एक चांस दे दो। केना विश्वास करियो हम? भैया, हमरा लगे मतार और बाप तुहे छ। भैया, हम तोहर कसम खा के कहै छियै, आइ दिन के बाद हम कोनो लड़का के चक्कर में नहीं पड़बै। ठीक, तो हमर कसम खेले हमरा विश्वास भ गेल, लेकिन ई बात हम नहीं बुझ सकलिए कि उ जे लव लेटर जे हम देखलिए से कतऽ से एलै। से एकरा दुनू से पुछियौ ने, कतऽ से एलै उ लव लेटर। एकरा दुनू से पुछिए? हाँ, ओकर जड़ी है दुनू है। है, कथी बात है? कथी बात है, बोल। के तू कही ना, तू कही ना, तू कही ना। बोल बे कि तू कही तो उ कही, तू कही। की बात है? की बात है? के धेने रहे? तू तू दुनू धेने रहे या? धेना छले वहे दुनू, आ धरबे ना के छले से पुछियौ ना। के धरबे नहीं चलोगे? बम बम अंकल। ये तो वही सर के षड्यंत्र छलै। बोलू, एना एना करबै तऽ ई अपन बहिन के पढ़ाई छोड़ा देतै। हाँ, ये तू काल्हि से जिहे पढ़ा। देखला भैया, हम तोरा कहै छलियै। ए, झूठ तऽ नहि बजै छै तू दुनू ने? नहीं, मम्मी कसम, माई कसम। जा। आइ दिन से जे एहन काम केले तऽ तोरा दुनू के हम ओछा देबो हम। ई दुनू हेबे करे, एक पे एक है। जखनी 2 रुपया लोग चाटे दऽ दे, तकर काम करे लए तैयार रहे। ठीके है, तऽ तोरा हमर कसम खेलेगा हमरा विश्वास है। बुझलिए? तू केकरो चक्कर में नहीं पड़ी है। नहीं पहले पड़बै पढ़ाई भैया। लिखाई नहीं, नहीं करते। आब कुछो हम समझेलिए। नहीं जाले खुला मन नहीं खोल के एकर ताले एकरा लव लेटर केना देलकै? केना देलकै? देलकै केना ई? भैया, हमरा से गलती भेल, हम कहै तऽ छियै। छोड़ू ने अभी ई बात, धिये पुते थे, गलती भऽ गेलै। पहिल गलती छलो, हम माफ करै छियौ। काल्हि से जिहे पढ़ै ले, लेकिन कसम याद रखने रही। हम नाश्ता बना कऽ लबै छी, चलू। सारा एको रत्ती नहि बढ़िआँ लगे। कमसँ कम बाहरा निकलै छलियै, नजरमे नजर मिला लै छलियै तऽ करेजा जुड़ा जाइ छलै। आइ नहि देखलियै, एको रत्ती मन नहि लागि रहल है। करे कभी देखलियै। भोला भैया, खुशी के खबर है। खुशी के खबर? हाँ। कथी है? काल्हि से नहीं ठसकी दीदी पढ़ैते। तीने पढ़ कि झूठ बाजि रहल छी? हाँ हाँ, वही ताई नहीं, झूठ बजै छी हम। सच में? हाँ। आ के कहलक ई बात, ठसकी? नहीं, ओकर भैया कहल कि काल्हि से जाय देवी पर। ओकर भैया? हाँ। तब ठीक है। आ कहलू आ, तू दुनू केना ओकरा भैया के बात सुनलही? भौजी ने हमरा सबके बजा के लऽ गेल छलै। कैला? हौ। हाँ। बम बम काका चिट्ठी नहीं रहे देने? हाँ। तो ओकरा भैया के सामने में कहबावा लागे। ए, तब हम बुझि गेलियै, ओकर भैया होते बुझि गेल कि हमर वाला चिट्ठी नहीं है, बम बम वाला चिट्ठी है। भगवान के लाख लाख शुक्रिया है कि सच सामने में चलल है। जो तू अब आ ओकरा बम बम के बात में नहीं पढ़ियो, तू सब कतनो लोभ दे तो बुझले नहीं। नहीं पढ़बे आपसे ओकर बात। हाँ तो जो भगवान आब तऽ आइ दिन तऽ केहनो कऽ के कटि गेलै, काल्हि देख लेबै, देख लेबी तऽ मन दिल लागऽ लगतै, नहि तऽ सार कहो नहि लगली, भटकी छली हम पागल बंदा लेखा। आब जाइ छी पढ़े ला, तऽ सार हमरा पढ़ाइयो लिखाइमे नहि छल मन लगे। गंदा आदमी। कथी कहले गे? नहीं हो गंदा आदमी नहीं, गुंडा कहल का। हम गुंडा छी गे? ए हम गुंडा छी आइ गे? ब्रेड आ दूध देली से बिसरि गेलै, चाटि के बिसरि गेलै, तभी तक काका काका रहलै कहै दुनू हमरा। हो गुंडा मतलब हीरो, अभी के छोरा सबके हीरो कहे है ना, गुंडा जाका लगत रहे त। एना मतलब प्रेम। हमर कते सुंदर भतीजी है भाई, एना कह देलियै के मतलब निमन भेलै। कथी कहबी हमरा? कथी कहबी हमरा? काका। एहने बोल। आ कहलियो बौआ तू सब तऽ भतीजी छै हमर, कते स्थान के छै दुनू। कहलियो हौ कथू जानकारी, कथी कहलकै ओकरा घरे ओकर भाई? हमरा नहीं मालूम हबा। हम किदारी तोरा सेव किन देबू 1 किलो। हमरा सबके नहीं है कुछो मालूम। ना मालूम हाँ? अच्छा ठीक है, जो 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 तू सब खेलगा, हम अपने जाइए रहल छी, सब पता लगा लेबे। जान आगे काका के कहते, काका हो जान, काका हो जान, निकल। तो छोड़े सबके लीला हमरा समझ में न आबे, खाय पिए करै छी कह बम बम काका बम बम काका, गुंडा केना कहि देलक हमरा देखा दे। देखियौ अखनी पढ़ऽ के टाइम है ओकरा सबके, पढ़ि लेतै तऽ बढ़िआँ रहतै, ओहि दुआरे कहलियै। आब सब बात मालूम भइए गेलै, आ काल्हिसँ हम अपन स्टाफेके भेज देब खाना लए, हमरा सवेरे जाय पड़तै दोकान। होतै भेज देब। सुनू ने कथी कहै छी, हमरा बाजार जाय दस कथी लगे है, स्टाफे के कहि के आइ तरकारी मंगा दिअ ने। साँझ दिन के बेसी भीड़ रहे बुझलियै, हम अपने लाबि जायब। रे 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 तोरा मन में हो कथी आ कथी ला कथी आ खटास कथी ला करै छी? धक्का गला मारैत रहै छै ने। कथी भेलो? का नहि मारियौ? कथी भेलो? नहीं नहीं, तू एहन करतूत केला करै छी, एहन एहन षड्यंत्र केला करै छी? केहन करतूत आ केहन षड्यंत्र कथी कैलियै? उल्टे देखियौ केना शान से बजै है के। उल्टे शान से बजै छी? तऽ शान से न बाजू। कथी कैलियै अहाँके? नहि कुछो कैलियै। नहि उठा ऐसा डन बनै छियै, डन। हाथ ना लगाइया, कह दै छियौ। मारबो एके थप्पड़ तऽ सार उठि कऽ पानिओ नहि पिय सकबे। कला मारबो तू हमरा? कला मारबो तू हमरा? नहीं नहीं, तू हमरा बहन के घर में चिट्ठी केला धरबेली? चिट्ठी? हाँ चिट्ठी हम धरैली कि भुल्ला रही चिट्ठी देले? फिर हमरा लग देखा भुल्ला रही चिट्ठी देले, हम कहाँ धरबो तोरा घर में चिट्ठी? भुल्ला रही देने आ के रही देने सब पता चल गेलै। तू यहाँ कहली छोटकी के आ बुटकी के चिट्ठी दऽ आबी, सब तोर पोल खुलि गेलो। ओते मासूम नहीं बनू, छोटकी बुटकी सब बात कहि देलकै। अच्छा कहि जे देलक तऽ भुल्ला न रही चिट्ठी देले? नहीं नहीं रहे देने, भुल्ला के नाम से तू रहे चिट्ठी दियो। हाथ बेसी नीचा रख के बात करा, ठीक है? आ सार सनई जी का हम झाट लगबो आइ दिन से तू हमरा घर के अजरा पजरा नहीं अभी। ए ई रास्ता सब देख के हम न जबे मतलब? नहीं जिहा जिहा तो सुर से निकल जिहा, नहीं तो बात ठीक नहीं। तू एक बेर तोरा हम माफ कर देने छियो। तू रूम में केला गेल रहे? ठसकी के रूम में तू केला गेल रहे? केला गेल रहे? देखा हम कहि दै छियो तोरा, एना हमरा न करा ठसकी को। तोरा हम कहि दै छियो आब आर गिरी तू सार टोल में दोसर लोक ल करिया, हमरा ल नहीं। त कहि दौ तो अपना बहिन के भुला के चक्कर में न रहे के। उ रहते नहीं रहते के छियै मालिक? आँय रे ओहि के ठिका तू लेने छियै? आँय हमर बहिन हम जानबै ने, हमर बहिन एकटा बात कहि दै छी, कोनो छाड़ा के चक्कर में नहीं। आ तोरो बाला भलाई वएह में हो कि तू हमरा बहिन के तंग करनाइ छोड़ि दे। आइ दोसर बेर हम तोरा माफ कर रहल छी, से बात याद राखि ले तू। तू अपने मन से माफ करैत रहा, हम गलती तलती करबे न करै छियै, तू दुनू हमरा माफे करैत रहा। गेली कि नहीं गेली तो से? हाँ हमरा पीत लहि रहल है, चलि जो तू हमरा नजर के सोझा से, नहीं तो बड़ मारि लागि जेतौ। गेली कि नहीं गेली नसेरी? कथी देखते केना आदमी के पीत लहरतै? 18 बेर केकरो नसेरिया काबू गलतिया काबू त चुपचाप दुकान करी छा, अपना दुकान से मतलब रखा, बुझला? आ हमरा सन सन चोरबा उचक्का गुंडा नसेरी आदमी से न लड़ा, न तो तोरे घाटा हो तो हमरा न। तू तो अपने कहै छी नसेरी, तऽ कहि देलकू तऽ केला लागि गेलौ। आ हम अपन काम से मतलब रखना ही छी, बुझली? तू अपना घर से मतलब राख आ अपना काम से, एना हमरा घर तक तोहर कोनो बात नहीं आबऽ के चाही। ठीक है हम बुझि गेली। जा समझ तू जे जो ना, एले कथी करै छै? बाप के घर है, बाप के घर। घर तोर रास्ता तोर। रास्ता है कोई कथी? हम यहाँ बैठबै, हमरा तू रोक देबू। ए, देखियो हम फंसा लाते तो दे। लाते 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 खाना लगबै गेलियै सार के। मुश्किल है। बताओ चार गोरा के लात लगा दू। चोरी के लिए डाका डाल लिए चार गोरा के बजाओ। वो सब के काम करिए गेलियै कि नहीं सर? आ देख ला कह जाइ छियो, बहुत भारी पड़तो तोरा। जो बहुत भारी, याद रखिया। जो जो भारी पड़े है, ओहन धमकी हमरा ला नहीं दही, दोसर कोई के डराबी। हमरा बुझाय साइको है ये, साइको। मुँहे कान से देखे छै केहन लगे है। तार के मारबो करियो तो देह में जान है एको रति, दो तीनों फाइट लाग जाओ कहूँ कसिया का तो दांत खिसोट देते। धुर कैले मारबै, आइ समझा देली ने, दोसर दिन से अगाड़ी पछाड़ी करते ने ठसकी के, तकर बाद देखल जेतै। आब जे आगा पाछा करैत कहूँ हम बुझि लेलियै बात, तब हम एकरा एना ओना नहि मारबै, नहि पुलिस के हवाले करबै। बैठै छै तऽ जाउ ने, खाली तरकारी एखनिए लाबि देबै। चलू ने, जब घरे से आब डायरी लेब तब ने जायब। दुनू छौड़ी केना हल्ला करलियै दीदी? आइ गे सुन तऽ, तोरा दुनू के ओहि दिना हम एगो बात कहने रहियो, याद हौ? कोन बात? नहीं हुई याद। ना याद रहतो, याद रहतो तऽ ओहने काम करती। आइ गे तोरा दुनू के हम बहिन जकाँ मानै छलो, आ तब तू ओहन काम कर ले। आइ गे बम बम के लव लेटर हमरा रूम में केना तू पुगबे लगेली गे? दीदी गलती भऽ गेलै। गलती भऽ गेल कांदना, गलती भऽ गेलै ने। बिना लोभ के तू दुनू करबे ने कऽ सकै छी एना गलती। कथी कहल, कथी के लोभ देने छलू? कह बोल ने गे। हमरा दुनू के ब्रेड आ दूध देने छलै। हे भगवान, आइ गे तोरा दुनू के कहने छलियो जब कि हम कपड़ा कीन देबो तऽ ब्रेड आ दूध के लोभ में केना चलि गेलै? शायद बहुते लोभी छ तू सब, बहुते लोभी। आइ दिन के बाद हमरा से नहीं भेटी, हमरा नहीं बजैये। कीन दै छलो ने कुछो कुछो, लेकिन आब टोकबो ने करिए हमरा कतौ देखिए तऽ। दीदी गलती भऽ गेलै, माफ कऽ देना। जो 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 अतऽ से निकल। लोभी सब जरे हम नहीं बोलै छी, बुझली ना? जो अतऽ से। दीदी आब बम बम के कोनो बात नहीं करबै। हाँ हाँ हाँ, जे तू तोरा बात सुनाबे के छलो हमर भैया से सुनाइए देले ना, अब कोन फायदा बजबे आ नहीं बजबे, हमरा उससे कोन मतलब। तू जो जो अब काम करै छो, जो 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 ये बात कहे लागी बजौने छलियो। हे भगवान, एते बड़का लोभी इंसान कहियो न हम देख लियो। सुनू ना ठसके, बम बम एते परेशान केलक ओहिके लागी सॉरी। हम सोचनहु नहीं छली कि एते परेशान होइबा। ओ तऽ बम बम के नियत में खोट छलै, ओहि दुआरे ओ हमरा परेशान केलक। अहाँ कहियो सॉरी कहै छियै? नहीं यौ, बम बम जे देखै छली ने अपना दुनूके, ताहि दुआरे ओ ओना केलकै, ओहिके लागी हम सॉरी मंगली। के लिए तऽ हम जाइ छी पढ़े लागी, ओहि बात सबसे हमरा कोनो मतलब नहीं है अब। सुनू नहीं नहीं तऽ जे हम लेटर देने छली ओहिके कोनो रिप्लाई नहीं देली अहाँ। एकटा बात सुनि लिअ भैया, बम बमे के लव लेटर नहीं देख लेलकै, अहूँ के लव लेटर दिया जानि गेलै। हमरो लव लेटर दिया जानि गेल? केना किया? ओ तऽ अहाँके छली हम देने ना। यौ हमरा मजबूरी में कहऽ पड़लै, हम कहि देलियै। ठीक है, जानि गेली तऽ नहीं कोनो बात, लेकिन अहाँ मनमे कथी हबा से बात नहीं कहलियै। यौ आब हम एहि सबके चक्कर में नहीं पड़बै, आब हम बस पढ़े ला चाहै छियै, हमरा माफ करू। ठीके है, नहीं कोनो बात। तऽ इहे चाहै छली कि एकर पढ़ाइ नहीं बंद हो। आब तऽ यहू बहाना तऽ हम देख लेबी ने, पढ़ऽ अते जती तऽ भले ही हमरा प्यार के नहीं स्वीकार केलकै, लेकिन समय अयला पर धीरे सब ठीक भऽ जेतै। ए तऽ ई सार साइड लागल क्यों ना ई चिकन का पढ़ुआ विद्यार्थी। लेकिन आब हम कोन उपाय लगाब जे ई हमर भऽ जाए सब दिन के लागे। अभी लोहा गरम है, चोट मारे पड़तै, लेकिन कोन चोट मारू एहन हम जे ई अपने से कहे कि बम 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 हम अहाँ से बहुत प्रेम करै छी, बहुत। न तोरा निमन लगतो ई बात, तोरा नहियो निमन लगतो ई बात न, तैयो हम ओकरा से कहबै आ तोरा देखबो। ये जेबै नहि दोकान बड लेट भऽ गेल आइ। ये आब खेलियै तऽ कनि आराम करऽ लगलियै आब जाइ छी ने। उहे कहि देली। ये एगो बात कहू? बोलू ने। बौआ गेलै पढ़ै लए? हँ गेलै ओ। कहली कि देखियौ अहाँके तऽ कहि देलक से हम प्यार त्यार नहि करबै आब लेकिन फिर भी एक बेर सर तरके कहि दियौ ने से कनि ध्यान राखतै। अहाँ तऽ नहि जाइ छी इसकुल जे ध्यान रखबै। नहि तऽ हमर बहिन हमर क्रिया खा लेलकै कहलकै भैया आब हम प्यार त्यारके चक्करमे नहि पड़बै आ तैयो अहाँके विश्वास नहि होइए? ये ई प्यार जे है ना अफीमो के नशा से बढ़ि के है बुझलिए कि ना। जकरा एक बारी लागि गेलै तकरा लागि गेलै ओते आसानी से छूटे नहीं है। ताहि खातिर कहै छी। अहाँके कहलक जे भुल्लासँ हमरा लव लेटर दऽ देने छै आ लऽ लेलकै ताहि दुआरे शक है ने? हँ। देखियौ दुनू जे लड़ाइ करै छलै ने तऽ हमहूँ गौर करै छलियै कि कोनो ने कोनो छौड़ाके तऽ अवश्य ई चाहै है तब एहि घर लग ड्रामा भऽ रहल बुझलियै। आ ओ बात तऽ चलि एलै। नहि एकटा बात कहू तऽ ओ अहाँके कहलक केना भुला के लऽ गेल वाला बात? ये ओहिने बैठल छलै मनुआ के ना तऽ हम पिताके पुछलियै से अहाँके मनमे कोनो बात चलैए तब ओ कहलकै पढ़ाइ पढ़ाइ दुआरे मेन कहलकै से पढ़ै लए जाय दै लए कहियो भैया किया तऽ हम कहलियै नहि जाय देत तऽ तब बुझियौ कहलकै सर। अहाँ जे कहै छी कि प्यार मतलब अफीमो के नशा से बढ़ि कऽ नशा है प्यार के अगर से नशा रहितै तऽ ओ बात के दबा कऽ रखितै अहाँके भुला के लेटर वाला बात नहि कहितै हमरा लग ओ बात के एक्सेप्ट नहि करितै अहूँ लग नहि करितै। तऽ ताहि दुआरे हमर बहिन हमर कसम खेलकै यऽ तऽ ओकरा पर आब हमरा पूर्ण विश्वास है। जहाँ तक रहि गेलै ध्यान दिएके बात तऽ ओते अहाँ टेंशन नहि करू हम सरसँ बात कऽ लेब। हाँ तऽ उहे बात कहै छी ने तऽ ओते बात के घूमे के कोन बात है सर तऽ ध्यान रखतै ने। नहि अहाँ जे बात जे बीतो जाइ है ने ओहो बात के बड़का बनबै छी कैलाकि बहुत जाइ छी ने मतलब थोड़े छियै कि छोट मोट गलती के बिसरि जेबै। चलो हमर जाइ छी हम ओकरा कतनो सोचबै तऽ अहाँ कहबै जे सोचै छियै नहि हम नहि सोचै छियै। हमरा सब दिन डाहे होइ छै हम तऽ कहै छियै कखनी चलि जाय हमर ननैद। हाँ ठीक है अहाँ नहि चाहै छियै ने तऽ ठीक है बड़ बढ़िआँ बात खुशी लागल सुनि। ए बाप रे कितने सुंदर लगी छै। किनका मुस्कान दियौ ने किनका किनके मुस्कुराई तो और निक लागल। अहाँ नहीं सुनलिए हमर बात? हाँ एहने एहने बैठू बैठू ने। कहै छी बैठे लागी तऽ न सुनलिए अहाँ? आँय बुझि गेलियै हम बुझि गेलियै अहाँ सीधा से बात न छी माने हम जाइ छी लो परिणाम की होइत से अहाँ बुझि लेब। ई न भेलै बुधियार के काम। उदास कैला छी अहाँ? ए उदास कैला छी अहाँ? बैग पहिले पीछा करू तऽ बैग पीछा में टांगू ने। छिते न रहे राय में धऽ दियौ ने हम छिते छिते रहै छी कैला टेंशन लेता। हम कथी कहै छी बैग बीच में से हम कैला हटैली ई हवा के आबे जाय लगे देख हैं कि निमन से सट के बैठब। देखिए तो फेनो निमन से न भी अहाँ के बैठे। हाँ पढ़े में मन लागल है लागल है कि नहीं? डराइ छी कैला एकदम हमरा बुझाइ छै कते डराइल है। कहाँ छी हम डराइल? अहाँ लग रहबै हम डरेबै एना भऽ सकै कहियो? तऽ ई भेलै ने हम कहै छी अहाँ अपना घरोमे एहने रहै छी हमरा जोड़े कनिका हँसिके बोलि लेब कनिका अपन समझिके कोनो बर्ताव करब तऽ कोनो तकलीफ अहाँके हम कते पसन्द करै छी अहाँके लागी 4 तल्ला पर से कूदे पड़तै तैयो हम पीछा न हटब। लेकिन अहाँ जे रहै छी हमरा एना करै छी हमरा न रहैए मन लग। अभी जे एना चलै छी तऽ हमरा अभी बुझलू कि एकदम बहार आ गेल बुझलिए। हमरा तऽ बड़ मन लगी अभी। अहाँके मन लगिए कि ना? हमरो बड़ मन लगे है। कथी कहै छी? I love you जान। कथी कहलिए हम? I love you जान। I love you two जान। सुनू ना नाम लेके हमर कहियो तऽ एक बेर नाम लेके हमर कहियो तऽ। I love you to बम बम जान। जते अहाँ कहि देली ने आब हमरा कहियो जीवन में टेंशन आइए न सकिए। जे चीज रहली हम सोचित न से पूरा हो गेलै। कोनो चीज अहाँके टेंशन तऽ नहि ने हब। चलू तऽ।